जरि गेलै ना गे सखी जरि गेलै ना जरि गेलै ना गे सखी जरि गेलै ना शादी होइते हमसे बूढ़ा बात तैर गेलै ना शादी होइते हमसे बूढ़ा बात तैर गेलै ना हो शादी होइते हाँ, हमसे खूब बूढ़ा उमैक लिया तैर खूब उमैक लिया हाँ। बाप रे बाप जना लागे 16 साल का छौरी जका छक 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 अरे। पर के नहीं जा तऽ छी नहीं हम 16 साल के छोरी तऽ हाय जा कथी अहाँ छी बुढ़बा हम थोड़े ना बुढ़िया छी हाँ हाँ आँय? आय केना ने बुढ़िया भेलौ आय ये जकरा बेटी दामाद रहतै से एना छट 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 करतै एक मिनट बेटी दमाद हाँ अरे ओ बेटी दमाद यहाँ के हम मरल की बहू के हमर नहीं ओ तो हमर किस्मत फूटल हमर किस्मत फूटल जे अहाँ सन के बुढ़वा से बियाह भ गेल हाँ तऽ कऽ ले तू ना कऽ ले तू 16 साल के छाड़ा साथे बियाह हाँ किया केलहुँ हमरा से बियाह वएह तो अगर हमरा माय बाप के पास पैसा कौड़ी रहते तो 16 साल के छौरे से बियाह होते गरीब छले हमर माय बाप ते ना अहाँ से बियाह कर देला अहाँ सन के बुढ़वा से बियाह कर देला किस्मत हमर फूटल या आँय दोसर के देखे छियै कते सुंदर सुंदर बर रहे है हाँ हाँ अगर हमरो रहते ना तो सात फिटा बर रहते एकदम सलमान खान के तरह ये ये देखा बात जब बाजैया केहन हाँ, सत फिट्टा रहैया बाबरी सन के तो रहते ना है अखन जुआन छी छट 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 करै छी छट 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 केतना छट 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 कहला बनो तैयो बेटी जमाए वाला कहेबे करबै अच्छा कोनो हमरा डाँट टूटि गेला से हाँ डाँट टूटल जे एना के चलैत रहै छी डाँट तोड़ि कऽ अरे हम तऽ छट छट करबै छट छट जुआन छी जुआन जुआन हाँ। कतबो जुआन कहबा ना तऽ जुआन लोक नहीं कहता अच्छा। नहीं कहता ओ। ई पूर्वे के से कहता बुढ़वा के सिया हे भगवान के ना के बुढ़वा सब पीछा छूटल कोनो बात नहीं कोनो बात नहीं तोरे सिया कह पड़ते सब भरि जिंदगी ना भर जिंदगी कहे पड़ता हमरे से अरे कखनो नहीं अब जे चबक ना अब हाँ। कोना छड़ा मर्दावा के कबै हाँ। से नहीं भऽ सकैया अच्छा अब सेहा तऽ हम चाहै छियै सेहो तऽ हम चाहै छियै कि कोनो छोरा मर्दवा हमर दुल्हा बने और ओकरा साथे रहू हम आहा हा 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 दुनू कोई फिल्मी गाना गाबी कते नीक लगतै हेलो हेलो आय तोरी बहिन ई तऽ हमर बहू है का हाँ हाँ की बात है आया कतऽ छियै अरे हम ऑफिस में हैं हम कपड़ा धोइ छी आ कपड़ा धोइ छी तऽ हमरा की कहै छी बैग नहि मिली अहाँके धोअ लागी अरे तोरी बहिनी ई तऽ बहु हमर रहे बैग खोजि रहले हन आ बैग लऽ कऽ तऽ हम चलि एलियै हन का आय, अरे उधरे देखो घर दुआर में रखा होगा कहीं ना कहीं हे भगवान सब तर खोज लेली कतौ के नहीं मिलले यार जल्दी कहू ना धोअ के है कल पर छियै हमको डिस्टर्ब नहीं करो हम अभी ऑफिस में मीटिंग कर रहे हैं ए जल्दी से नहीं आओ घर पर से कह दी छी अरे हम कैसे आएंगे आय हम मीटिंग में है ना लेट सेट भी हो सकता है छुट्टी मार लू नहीं आई फिर देखिए मीटिंग छोड़ कर छुट्टी हमार ले हाँ आइ कहियो से कोनो काम पड़ि गेली तू रखो रखो तुम रखो रखो बुझिए आय काम छोड़ करके जो है हम छुट्टी मार लें ई बात केना कह दिए जे हमर साउस फोन केने छल आय रे साउस बजेलखुन हन पहिले जाइ छियै हुनका लग आ आगे की बात होतै से बात सबके पता लगे जेतै अरे केकरो नहीं पता लगते कोना का पता लगते जब हम कहबे नहीं करबे बुढ़बा बुझबे नहीं करते किया कि बुढ़बा गेलै गहूम पटबे गहूम खेती आ जब तक अयतै अयतै तब तक हमेशा के खातिर ई घर छोड़ कऽ रफा दफा हम भगल रहबै रफा ना भगल रहबै निकल जेबै लेकिन खाली हाँ आबि गेलै की कहलियन छथिन की आहा रहबै नहि तऽ कहाँ जेबै हम इंतजार जे छलन हँ हिनकर कथी कथी लए बजलखिन हन अरे हिनका पता नहि छन लेकिन एगो बात ई बोलू आसमानी बिल्कुल भी मैच नहीं छै हिनका कहने छलै मैचिंग मैचिंग पहन के आबै लए तब फरिया कऽ कहने रहतियै तब ने मैचिंग बैठा कऽ अबितियै आँय अहाँ तऽ फोन केलियै धरफड़ में भागल चलि एलियै एतऽ तक खैर कोई बात नहीं मैचिंग बाद में मिला लेबै लेकिन जल्दी से एतऽ से निकले के छै कतौ निकले के है से अरे हाँ इनका कहने छलिन हमरा नहीं रहै के है बुढ़बा पता नहीं सुनलखिन ओहो बात बुझि गेलियै बुझि गेलियै बात बात बुझि गेलियै लेकिन ससुर जी कतऽ छथिन बुढ़बा गेलै गहूम खेती गहूम बटबे ओ हाँ। गहूम पटबे गेल छलखिन अखन घर में कोई नहीं छै हाँ, दिल का दरवाजा खुला है राजा एक दोसरे को छुट्टी लेके आ जाए। देखियो कोई देख लेते तो की कहते का आय ई दमाद अरे। सास के की रिश्ता है का? फे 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 ये हमरा सास नहीं कहत। अरे सास होते हिनकर दुश्मन, हम नहीं छियै सास। उ जे मरलै न टिंगा बिदर फुलवरिया गेलै से हिनकर सास हन, हम नहीं। अरे हम तऽ अखन जर जुआन छी, छट छट करै छियै। ओ तऽ गलती से बियाह बुढ़वा से भऽ गेलै, नहीं तऽ जोड़ी तऽ हमर हिनकर मैच करै छन। देखै छथिन से तऽ मैचिंग पूरा देखै बैस छथिन। रहलै हन। आय हमरा भेलै 35 आ यहाँ के भेलै 27। पूरा मैचिंग बैठ रहलै हन। कतौ जाके केकरो से पूछियो तऽ जोड़ी तऽ अपना दुनू के मैच करै छै ना। तै आगा की करे के है, की करे के से कहतथिन? हाँ आगे बस जाए के छै, एक दूसरे से खुल के प्रेम करे के छै। अरे मैं तेरी जानू तू मेरा दिलबर। अरे प्रेम ग्रंथ के पन्नों पर अपनी तो प्रेम कहानी है हो। अरे ऐसा पहले के देर हो निकल जाए, लेकिन एक मिनट रुको। हाँ। ला ला बैग ला। आ। के भाई सरारी होता अथीर से। लेकिन लऽ कऽ हमरा जैथिन कहाँ? आय जैथिन कहाँ? दिल्ली जेथिन कि बम्बई जेथिन से पहले कह देथिन हमरा। हम तऽ हिनका साथे हर जगह खुश रहबन। तऽ चलथिन ओतऽ पर ओ कतऽ पर? नैनीताल। नैनीताल? हाँ। ओते दूर के टिकट मिलतै तत्काल में? तऽ पूना चलतथिन? नहीं। आय कतौ लगे पास। लगे पास तऽ लगे पास चलथिन नेपाले। नेपाले चलतथिन, जनकपुर में जाइ छी हमसब के। अच्छा ठीक छ, जहाँ हिनकर मर्जी लऽ कऽ चलत। बस हम एहि घरसँ निकलऽ चाहै छी, एहि बुढ़बासँ छुटकारा पाबऽ चाहै छी। चलत। चल पहिलुकी कनिया हमर एगो छौड़ी के जन्म दऽ के आब टिंगा बिदर फुलबरिया चलि गेलै। गाँव घर के लोग सब कहलकै हौ भाई दोसर बियाह कऽ ले ना, दोसर बियाह कऽ ले ना। लोग सबके बात पर दोसरा बियाह कऽ लेलहुँ आ से देखब ये हम अपने बूढ़ भऽ गेलहुँ आ हम कनिया जे केलहुँ दोसर की उ जुआने छै। आ जखन ते हम गेलहुँ लगमे तखन ते हमरा पर पिनपिना के दौड़ल, हाँ छनकटा जकाँ दौड़ल हमरा पर, कहलक हटे के रहै लए मर्दबा, हटे के रहो। हाँ, आब बुझियौ हम बियाह कथी लए केलियै? इएह दुआरे नहि केलियै कि एगो रोटी बना के खुआत हमरा सुख देत। आ से देखब हाँ, हमरा तऽ देखै नहि चाहैया। ओकरा खातिर ई राई के साग नहि हम रोपि देलियै अपना बाड़ीमे, कि रामरहरिया नहि रोपि देलियै। कहलियै लहसुन के पोट ओकरा बड़ सुन्दर लगतै, लहसुनो रोपि देलियै। कहलियै उखाड़ि उखाड़ि के एक गो के लहसुन के पोट तेल में करका के खेतै। हाँ, आ से देख तैयो नहि हमरा मानदान करैया। हमरा तऽ देख के जेना लागै है कि ओकरा मिरचाइ लागि जाइ है तेना करे लगै है। हाँ, आब ओकरा कथी पसन्द छै नहि पसन्द छै हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। हाँ, हमरा बुझाइया एक होटल केबिनमे ओकरा खिया देबै तऽ जरूर खुश रहतै, कंठके मोन बौआइत हेतै। हाँ, एना करै छियै कि जाइ छियै घरपर आ कहबै ओहि पेट के चलू अहाँ रेस्टोरेंट, अहाँके ओतऽ खाना खुआके नेने आबै छी। हाँ, तब हमरा बुझाइया खुश रहतै। हाँ तब रहतै खुश। जाइ दे घरे, जाइ दे। ए काका छथिन ये? के छी दरभंगा वाली कनिया? हाँ। के? गे दाय, गे दाय, आइ जे हम देखलियन हन से हमरा अपने आप पर जे छै आँख पर विश्वास नहि होइ है कि एहि तरह के हम देखलियै हन। अरे कथी देख लेलियै? हाँ। की देखलियन हन? हाँ। अरे ई जे बियाह केलखिन हन दोसर की वाली काकी, हाँ, हाँ। हुनका हिनका ढोराइपुर वाला दमाद ढोरबा दुनू आदमी के देखलियै हाईवे वाला रोड पर हाँ। टेम्पू में बैसल। हाँ। आ बाँय जे छै अहाँ के दमाद के पर धेने छलन हिनकर घर वाली। अरे भाई। आ हाँ हाँ ही ही करैत मोबाइल पर रील बनाबैत उ मजाक हंसी करते जाइ छलै। छी छी अरे केना तोरी हम बहिन। बाजियै आँय, हिनका बारे ई में? की बात बाजि रहल छी कनिया? हाँ। अरे हमरा कनिया के जमाय साथे एहन कोनो बात नहि छै। अरे कक्का हम देखलियै या हम बैंक आ से हमर जे छै- जमाय तऽ एबो नहि करैया कते दिन से। ओकरा हम शुरुए में मना केलियै, शुरू में देखा लियै कनी मनी, तऽ हम तखनते मना कऽ देलियै कि एहि तरह के बात नहि करे के है कन, आ नहि हमरा गाँव टपै के है। इहे बतबथिन हमरा दोसरा के बारे में कोनो लालचन लगाबे से की फायदा? कोनो फायदा? अरे जे देखलियन हन से कहै छियै। अहाँ अपना आँखि से देखलियै हन? हाँ काका, हाईवे वाला रोड नहीं छन? हाँ। बाजार दिस जे जाइ छथिन अपना सब। अच्छा। वएह वाला रोड पर हम जे छै कनी कोनो काम से जे छै बैंक टेम्पू में बैसल छलै? हाँ, टेम्पू आ दुनू में। घेटा जोड़ी केने छलै? हाँ, की बतैया गे दाय, गे दाय, तेना ने बैसल छलियै से हमरा तऽ शरम लगन, की बतैयन हिनका। तोरी बहिनी, आब तऽ हमरा ई बात कहि देलहुँ, हमरा तऽ निंदो नहि हैत ये, आब तऽ मन केना दुन करे लगल। आँय, एना करै छियै, हम अपना बेटी के हम फोन कऽ के पहिले पूछै छियै। ठीक छै, हम पूछै छियै। चलै छियन। बुझक तऽ- गे दाय, गे दाय, केहन युग जमाना चलि बेटी गेलै। जमे वाली एहि तरह के किरदानी करतै? आँय, एको रति मौगिया के लाज शरम भेलै? पहिले हम अपना बेटी के फोन करै छी, आखिर ओ पहुनमा कतऽ होइ, तभिए पता चलि जेतै, तभिए पता चलतै। हेलो। हाँ हेलो बाबू, गोर लगे छियो। निके रहा दाई, निके रहा। कहलियो दाई, पहुनमा कहाँ होगे? ओ बाबू, घर में कपड़ो वाला बैगो सब नहीं है। अब फोन कर लिया तो कहल क्या काज पर छियै। गे गे, ई कोनो काज ताज पर नहीं छौ, ई एक नंबर के ई नमहनवा ई सतखलरा निकल गेलो। आय तोरा पता हो दाई, तोरा मम्मी के लऽ के भागि गेलो हन। मम्मी के लऽ के भागि गेलै? गमाय गमाय, आयो कैला? गे दाई, की कहियो तोरा, ई तोहर नवकी मम्मी जे छलौ एक नंबर के सत खेलरी छलौ। आय हमरा कहै छल तू बुढ़वा छै, बुढ़वा छै, आ नमहनमा आबै छलौ जखने तखने नमहनमा कहै छलै हम जुआन छी, जुआन छी, जुआन छी, आ उएह जुआने के साथे ई उड़ैत गेलौ मुगिया। ए ओ बाबू, तऽ हमर की होती आब? गे दाई, की सोचै समझै के नहि छै आब। आब अखन के अखन हम जाइ छी पुलिस लग, आ पुलिस लग कंप्लेन करबै, आ तकर बाद एकरा सबके बतेबै। गे तू कथी लए घबराइ छै? ठीक है बाबू, तू जा पुलिस ला आ कहियो खूम के दोगला के फोड़तै, जेने हमरा धोखा देलकी है तेने भी बजर खसा के छोड़िया नहीं, तू खूम के मारा, खूम के बजर खसो टटकी वाला के मरकी वाला के किया नहीं से नहीं जान, हमरा छोड़ के आ केना मतारी के लगे भगले टुनकी वाला। राखा तू फोन रखा। बजर खसुआ किया नहीं के दैया, के दैया, कोई ने हम सोचने छले अपन मतारी के से यार हमर मतारी निकलतै, से किया निकल गेलै? हमने कोई सोचने छले, हम के छले हमर मतारी बड़ नीक है, बड़ नीक है, आ से किया निकल गेली गे माय गे। अरे जार जुआन कनिया हमर लगेलै पाहुनमा उड़ाइर काना। यौ दरोगा बाबू। हाँ चुनालाल यौ बाबू, मुँह बोलो। की ताकै छी यौ? रिपोर्ट लिखू ने यौ। हाँ हाँ, लिख रहे हैं। यौ छन छन प्राण बीतैया हमरा। आगे अरे बोलिए, आगे जार बोलिए। जुआन कनिया हमर लगेलै पाहुनमा उड़ाइर काना। यो शादी केने चलौ दोसर, हमहू रखने चलौ समारि काना। की बताबू यौ, यौ पहिलुक की कन्या हमर एगो छोरी के जनम दऽ कऽ मरि गेलै, ओकरा शादी बियाह कऽ कऽ ओकरा सासुर भेज देलियै, बड़ सुन्दर रसे बसै छै। की कहै छी, गाँव घर के लोक सब हमरा कहलक दोसर बियाह कऽ ले, दोसर बियाह कऽ ले, दोसर बियाह केलहुँ, आ देखियौ हमरा देखे नहि चाहै छल दोसर की कन्या, जखने कुछ कहै छलहुँ तऽ झनकटा कऽ बजै छल। आ हमरा जमाय साथे ओकरा शुरुए से बात विचार होइ छलै, आ जाहि बात के डर छलै उएह बात आखिर भऽ गेलै। तऽ लाल बाबू, आप सबूर बांध के रहिए, हम लोग अपना कार्रवाई कर रहे हैं। झूनालाल हवलदार। यस सर। अरे चुट्टा, तुमको सलामी देना नहीं आता है? सस्पेंड कर देंगे, मुजफ्फरपुर बनुकवापुर भेज देंगे। नहीं सर, इधर उधर नहीं फेंकिएगा सर, तो रात मार देगा। तो सही से सलामी दो। Yes sir. देखो फिर से चोटा कहीं का, सही से सलामी दो और खड़ा हो। दरोगा बाबू, कथी में यहाँ लागल छी, कोन चीज में लागल छी? यहाँ अपन आदमी के जल्दी से खिरा दियौ, आ जहाँ कतौ भी होय पहुनमा ओकरा खोज के लाओ, ओहि पहुनमा के पहिले जेल में डाल देब, आ मौगी के हमरा नंग लायब, आ तकर बाद ओकरा बतेबै। अरे चलिए, कैसे कैसे मुस्लिम सब सब पकड़ा रहा है से नहीं कही, मछली खेत में बैठे खुफिया बना के रहता था सर। हाँ हवलदार, बाहर बोलो। जेल में ले जाइएगा कि मछली जेल में ले जाइएगा? अरे ना उसको मौसरी जेल में ले जाएंगे ना राहर जेल में, ठीक है? हाँ। उसको उसको शेख के हवाले कर देंगे और उसको बहू के हवाले कर तो देंगे। जेल में ना क्या ले जाइएगा सर? देखो हवलदार, ऐसा है हाँ। कि वो उस लोग को जो जेल में ले जाएंगे ना तो सबको बिगाड़ देगा, ये जो है सो सबको पटा लेगा और ये भी पटा लेगा, इसीलिए ये लोग को जो है ना छोड़ देंगे। ओ छोड़ दीजिएगा? हाँ। किया छोड़िएगा? मैं अरे लाज नहि होइ छै। इहे कहतथिन कि अपना सबके की हाल होतै आब। आँय। तहन विचार तऽ होबे नहि करै छै कि साथे रहि कऽ माय कहै छथिन, हट मरि जाके छै शरम से डूबि कऽ पानी में। क्या हाल होगा अब, ये डंडा मारते मारते सोच कर देंगे। क्या बुझ रहे हैं अरे आप लोग को तो शर्म आना चाहिए, सास और दामाद होकर के घटिया काम करते हैं, हैं? ऐसा काम करता है कहीं का? ओ बाबू, ओ बाबू, अब हमरा की होतै हो? अब तो हमर सेवा नहीं रहली हो बाबू। गदाई कथी ला घबराइ छै? नहीं घबरो। अगर हम छियौ ने एखन जिंदा के, नहीं होतै तऽ तोरा 5 कट्ठा बेच के दोसर बियाह कऽ देबौ। अरे बाबू, तो तोरा से की होती हमरा? सबसे चिंता तऽ हमरा ये, एहि ठंडी सन के दिन में तोहर माय केहन निकललो जे नहि जमाय के रिश्ता बुझलकै, नहि साउस के रिश्ता बुझलकै, आ सोझे निकलि गेलै जमाय साथे। एको रति सोचबाक चाही, आ से सोचलकै नहि। एहन जिंदगी से हम मर जेती, आ ई दिन हमरा नहीं नहीं घबरो। देखे पड़े। नहीं घबरो। जे 2 गो पुलिस के हम भिड़ा देने छियै, खिरा देने छियै, एगो भुटवा के आ एगो नमघरवा के, दुनू पुलिस कतौ से नहि कतौ से खोज निकालते गए। ओ बाबू, हम नहीं जीबै अब, मर जेबै। एलो, अरे तोरी के चूनालाल बाबू, या देखियो, देखी के दाय देखी, बाप रे बाप। बच्चा कसरो बाप पोता लाज शरम नहीं लगलो से तो हमर मतारे संगे बाहर गेली रे। रे क्या छे रे? रे केन संस्कार सिखल का रे? दो के पी ले ले संस्कार के, आ केन भगलो कोई नहीं सोचने चलिया क्यों मरसिया ये निकलती दोगला कमीना। ये धोचिया, ये तोरा एको रति लाज शरम नहीं भेलौ? कैले? नहीं भेलौ गे? कैले होतै? जे कोन रिश्ता कत्ता छै नहीं छै? बजर खसवा। ई जे तू किरदानी केलही हन, ऐसे सर समाज में की सिखते गे? अच्छा, कथी तू हम नीक काज केलही? कथी केलिए हम? कथी केलिए? देखा तैयो हमरा उनटा कना चढ़ बैठ के बाजैया। हाय। अरे ऐ गे, गे तू साउस लगबे आ उ जमाय लगतौ, आ तब एहि तरह के काज के लिए नीक लागै छौ? ये मतारी गाय उ अन भगले, तू केन भगले गे? बेटी के घर उजाड़ देली, केन छी गे? कोन बेटी? उ अन मर जोगा, इंटा पकड़ी डूब के मर जोगा। अरे बुझली? केकर बेटी? कोन बेटी? हमर कोनो बेटी नहीं है। गाम छी न तोहर बेटी है। अरे तू सौतेली छौ तो अपन माय के बेटी छौ, हमर आगे ना। तो सौतेली बेटी अरे नहीं तुम्हारा होला। अपन मियां नहीं है ई। तू तो सतवा में हुआ तुम्हारा। चश्मा लटकैने छ, हाथ फाड़ दऊ दोगला, चश्मा लटकैने छ ऐ तू। जे सतवा रहै चाहे कठवा रहै, कुछ रहै, जमाय तऽ जमाय भेलौ ने गे। हाय, जमाय भेलौ ना, आ तब एहि तरह के काज करै छी, सर समाज के लोग सब सुनतै तऽ की कहतै? हाय। अरे चूनालाल बाबू, इतना ही नहीं, ये लोग ऐसा जगह पे छुपा हुआ था, कहाँ? किसी से नहीं मिलता। कहाँ ये तो से? मेरा झूनालाल हवलदार जो है ना, इसको मछली खोज खेत में। निकाला। कथा मछली खेत में। मछली खेत में पकड़ा मछली गया। खेत में? अरे तोरी के गे, गे छुछनरिया। गई माय गे, मुसरी खेत ने दुनू, बाप रे। तोरा तो हम छोड़बौ नहीं आए, जब हम नहीं पसंद चलियो तो तू हमरा साथे बियाह किया गेला? गई माय के, कतू के नहीं जमे के चली एक राती जुल्फी की देखली, ओइ पर मछली फिदा खेत हो में गया। मोथा उखाड़ ओइ रहे पर थे। फिदा हो गया। कोनो बात नहीं है। दुनू के तो सेटिंग हो चलो मछली खेत बोल रहे थे कि नया इतिहास लिखेंगे, नया इतिहास लिखेंगे। अब बताइए, ये दोनों कौन सा इतिहास लिखेगा? अरे नया इतिहास तो हमर बन गेलै, जबन की के बियाह बुढ़वा सब भ गेलै से। है, चुप ये, चुप ये, एक लफ्ज नहीं बाज सकता है, हैं? जमे के जुल्फी क्या देख लिया, उस पर फिदा हो गए। तो होते नहीं। हाँ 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 बाबूजी। रिश्ता के बारे में ये कोई ई सतवा सासू जी को देखे ना, हाँ, नहीं इसकी बाजू। अदा पर हम फिदा हो गए। हाँ। गे दाई, ये ना नहीं तो पहुनमा के पहले तू ल जो, ल जो। ई सब छोड़, आ ई सब बनेने गे छी, मामी तोरा गे, तो घरे ये सीधा तोरा से करू डर तुमकी लगैया वाला। हमरा गे। अभी तने डर लगलो, चल ना बेलना जब मुन्ने ठोका बाल तो या डर लगलो, चल चल चुटकी वाला बचत खसवा, चल बेमारी। ल जो, ल जो, छोड़िया नहीं। चूनालाल बाबू, अब इसको क्या करें? जेल ले जाएगा? एकरा कुछो नहीं करे के, एकरा हमरा हवाले करू। आपको एकरा हवाले? हमरा हवाले करू, एकरा तो हम समझेबै। ठीक है, माल पूंजी दीजिए, हम लोग चले जाएंगे। माल लिया, लिया दरोगा बाबू। ठीक है, लेकिन एक बात समझा देते हैं। हाँ। हमेशा उस पर ख्याल रखिएगा, नहीं तो नारी जो है ना, नारी और गारी इस तरह से बुझ धोखा गेलिए, बुझ गेलिए, बुझ गेलिए। नारी गाड़ी पर हर हमेशा ध्यान रखना चाहिए, यह कहे के। हाँ हाँ, ठीक है। ठीक है। चलिए हवलदार जी, चलिए। जाओ। बाप रे बाप, नाक कान कटा देले गे मगी गे छुछुनरिया, कहाँ के नहीं तो मुंह कान सुनरिया चाहे छुछुनरा वाला जे रखने या। हाँ, धर जा। जा रहल छी। बाप रे बाप, बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो, कहलिए तऽ केना मुंह चमका के हमरा पर भागले? हाँ, एना करे के चाही? आइयो, एना में तऽ सर समाज खराब हेतै कि नहि हेतै? गाँव समाज खराब हेतै कि नहि हेतै? हाँ, रिश्तो नहि देखलक, नहि कुछो देखलक, आ ककरो साथे कुछ कऽ देबै। हाँ, ई गलत बात है कि नहि यौ? ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, जेहन गलती हमर कनिया केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। अरे रिश्ता के बारे में कम से कम ख्याल राखब, तभिए प्यार मोहब्बत करब।